नेपाल आ भारत बीचक सम्बन्ध पछिला समयमे ठण्डायल छै, या कही कि नेपालके जे वर्तमान सरकार छै ओहि सरकार प्रति भारत नाखुश छै? ई प्रश्नके चर्चा अखन नेपाल भरि चलि रहल छै, किया तऽ पछिला समयमे नेपालक प्रधानमंत्री आ भारतीय प्रधानमंत्री बीच सामान्य टेलीफोन संवाद धरि बंद भऽ चुकल छै, जखन कि पछिलका सरकार सबके क्रममे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ नेपालक प्रधानमंत्री सब बीच समय समय पर सामान्य विषयमे टेलीफोन संवाद होइत छलैए। मुदा के पी शर्मा ओली प्रधानमंत्री भेला 8 महीना बीतलाक बादो अखन धरि टेलीफोन धरिके संवाद नहि भेल छै। हँ, ई अलग बात छै जे के पी शर्मा ओली जखन प्रधानमंत्रीमे नियुक्त भेलखिन तऽ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सामाजिक सञ्जाल एक्स पर लिख कऽ बधाई जरूर देने रहथिन, मुदा सामान्य टेलीफोनो संवाद नहि केलखिन ओहिके बादमे। जखन कि ई चर्चा होबऽके विभिन्न कारण सब छै। पछिला समयमे एकटा नेपाली छात्रा प्रकृति लम्सालके भारतके उड़ीसा स्थित एकटा विश्वविद्यालयमे रहस्यमय अवस्थामे मृत्यु होइ छै, हुनकर लाश भेटै छै हुनकर रूमे भीतर, जाहिके बादमे विभिन्न स्तरसँ पहल तऽ होइ छै ओहि घटनाके लऽ कऽ, मुदा प्रधानमंत्री के पी शर्मा ओली भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके फोन करऽ धरिके हिम्मत नहि जुटाबऽ सकै छथिन, जाहिके बादमे लोकमे उप शंका उपशंका होइ छै जे की भारत आ नेपाल बीचके सम्बन्ध पछिला समयमे ठण्डायल छै। ई चर्चा अहू दुआरे उठल छै जखन कि नेपालके प्रधानमंत्री के पी शर्मा ओली भारत भ्रमणके लेल छटपटा रहल सेहो स्रोतके दावी छै, जखन कि भारत दिससँ कोनो रिस्पॉन्ड नहि आबि रहल छै। इम्हर परराष्ट्र मंत्री आरजू राणा सेहो बेर बेर एहिके लेल प्रयास केने छथिन, मुदा भारत सरकार दिससँ कोनो प्रकारके रिस्पॉन्ड नहि आबि रहल छै। एकटा आरो उदाहरण दी जे नेपाली कांग्रेसके सभापति शेर बहादुर देउबा, जे अखनके गठबंधन सरकारमे कांग्रेस सेहो छै, देउबा जखन महाकुंभ के बहाना में भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग भेंट वार्ता के लेल पहल केलखिन, प्रयास केलखिन कही, ओहूठाम ई सब असक्षम साबित भेलखिन, या कही उम्हरसँ भारत सरकार के दिससँ कोनो किसिमके रिस्पॉन्ड प्राप्त नहि भेलै, जाहिके बादमे अंततः हुनकर ओ जे महाकुंभ के यात्रा रहै से स्थगित करऽ पड़लै, रद्द करऽ पड़लै। फागुन 9 गते जखन सब चीज तैयारी भऽ चुकल रहै जे प्रधानमंत्री देउबा महाकुंभ जेथिन आ ओहिठामसँ राजनीतिक भेंट वार्ता सब सेहो हेतै, मुदा भारत दिससँ कोनो प्रकारके भेंट वार्ता तय नहि भेलाके बादमे अंततः देउबा ओ भ्रमण रद्द केने रहथिन। ओना ई जे कहबै नेपाल दिससँ सम्बन्ध सुधारकके प्रयास बादमे सेहो भेलै, जखन बीतल आसिन महीनामे संयुक्त राष्ट्र संघके महासभामे सहभागी होबऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली गेल रहथिन तऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग भेंट वार्ता सेहो भेल रहै। ओहो बहुत लम्बा कसरतके बादमे महासभामे पहुँच गेलाके बादोमे निश्चित नहि रहै जे प्रधानमंत्री ओली आ भारतीय प्रधानमंत्री मोदी बीच भेंट वार्ता हेतै वा नहि हेतै, मुदा ओ संशयके बीचमे अंततः भेंट वार्ता तऽ भेलै, मुदा भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकहु बेर प्रधानमंत्री ओलीके भारत भ्रमणके लेल निमंत्रण नहि देलखिन, जखन कि तत्कालीन प्रधानमंत्री जे प्रचंड रहथिन, पुष्पकमल दाहाल प्रचंड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे भारतके प्रधानमंत्री छथिन हुनका नेपाल भ्रमणके लेल नौत देने रहथिन, निमंत्रण देलखिन, आयब सेहो कहलखिन, मुदा ताबैत अतः नेपालमे सरकार परिवर्तन होइ छै, जाहिके बादमे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे 9 महीना भऽ चुकल छनि हुनका तेसर बेर प्रधानमंत्री बनला, मुदा नेपाल भ्रमण करऽ दिस अनिच्छा देखा रहल छथिन। एहि बीचमे ओ बहुतो देशके भ्रमण कऽ चुकल छथिन, मुदा सबसँ नजदीकके पड़ोसी देश नेपाल भ्रमणके लेल अनिच्छा देखौने छथिन। इम्हर प्रधानमंत्री ओली चाहै छथिन भारत भ्रमण जल्दीसँ जल्दी करी, मुदा 8 महीना बीतलाके बादोमे अखन धरि भारत दिससँ कोनो किसिमके चाँखि नहि देखाओल गेल छै। एहिसँ लागि रहल छै जे भारत आ जे छै से वर्तमान सरकार जे छै नेपालमे ओहि सरकार प्रति नाखुश छै।